ओकर शीर्षक छै तरिपिब्बा। तरिपिब्बा, तरिपिब्बा हम सात समुद्र पारक यात्री जकाँ ठेहि आयल, सात समुद्र पारक यात्री जकाँ ठेहि आयल, मामरि पड़ल डिबिया जकाँ आँखि डबडबायल, छठि परमेश्वरी के हाथ उठबैत रौद आ बसात के बरजैत ओ हमर माय छली। सात समुद्र पारक यात्री जकाँ ठेहि आयल, मामरि पड़ल डिबिया जकाँ आँखि डबडबायल, छठि परमेश्वरी के हाथ उठबैत रौद आ बसात के बरजैत ओ हमर माय छली। माउंट एवरेस्ट जकाँ उन्नत उत्तुंग, माउंट एवरेस्ट जकाँ उन्नत उत्तुंग, प्रशांत महासागर जकाँ गहीर, आवश्यकता जकाँ बहीर ओ हमर पिता छलाह। माउंट एवरेस्ट जकाँ उन्नत उत्तुंग, प्रशांत महासागर जकाँ गहीर, आवश्यकता जकाँ बहीर ओ हमर पिता छलाह। हनुमान जी ढाजा जकाँ ठाढ़, एकार खाट जकाँ गतानल, छाता जकाँ तानल ओ हमर पित्ती छलाह। बलिदानी कत्ता जकाँ तेज, बिन कुटलाहा सिलौट जकाँ जड़ ओ हमर पितियाइन छल। बलिदानी कत्ता जकाँ तेज, बिन कुटलाहा सिलौट जकाँ जड़ ओ हमर पितियाइन छली। पतलोई के आगि जकाँ बताय, अपना गामक गाछी जकाँ भुताय, पहाड़ी झरना जकाँ गतिवती रूपमती ओ हमर पत्नी छली। पतलोई के आगि जकाँ बताय, अपना गामक गाछी जकाँ भुताय, पहाड़ी झरना जकाँ गतिवती रूपमती ओ हमर पत्नी छली। जेठक दुपहरिया जकाँ धधाइत, साउनक मेघ जकाँ फुहियाइत ओ हमर दुहिता छली। बीमा एजेंट जकाँ धड़फड़ायल, बथान परक दावा जकाँ सोन्हायल ओ हमर सुपुत्र छलाह। बीमा एजेंट जकाँ धड़फड़ायल, बथान परक दावा जकाँ सोन्हायल ओ हमर सुपुत्र छलाह। एहि अकाबून में अकाम, एहि अकाबून में अकाम, जकर भिन्ने बथान, अपन अपन बड़बड़ाइत, तेरी पिब्बा जकाँ तलमलाइत हम छलहुँ, हमही छलहुँ। वाह वाह।